अखन हम बेनीपट्टीके जरेल गाममे छी जे ई रोड देख रहल छी अहाँ से ई रोड मुख्य सड़क छै गाम से दोसर गाम जाय वाला रास्ता छै। ई सामने जे रोड एले या से हनुमान चौक से एले या और ई हरियरी से जे छै हनुमान चौक जे छै ततय से एले या और ई हनुमान चौक से जे रोड एले या से सीधा एके बाद ने ई बाद जे छै से अहाँ के ई जरेल भेल ई और ई जरेल से जे छै से अहाँ के एतय दने सीधा निकलते और ई बड़हा नवटोली बाटे ई परसोनिया रास्ता निकलते। लेकिन ई रोड जे छै से रोड छै अहाँ के मुख्य सड़क जे प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत ई रोड बनल छै, लेकिन ई रोड के केओ देखे वाला नहि छै एकरा। जरेल उतरबाई टोल। ई जरेल उतरबाई टोल अछि। ई रोड के देखै छी हालत जे देखैत हेबै गाड़ी जे ई देखै छी आधा चक्का गाड़ी देखै छी डूबि डूबि जाइ छै पानि मे, बीच मे खड्डा छै। सबके तकलीफ छै। ई जे खड्डा छै एहि खड्डा मे जे छै से लोक के कतौ गाड़ी बंद भऽ जेतै। बहुत तकलीफ छै। की दिक्कत है से कहियौ। बहुत दिक्कत छै, परेशानी छै आदमीके सबके, एहिमे कारोबार छै, जाय आबऽके रहै छै सबके। पानिके बहबट तऽ बिल्कुले नहि छै। पानिके तऽ देखै छियै, अहाँ तऽ सामने देखै छियै कते दिक्कत भऽ रहल छै पब्लिकके आवागमन। कोनो क्रियाक्रम करतै अच्छा बुरा से नहि भऽ रहल छै, एते दिक्कत छै। ऑब्जेक्शन एहिठमा एहन छै जे देखियौ जे कतहु पानिके एको सुत निकलि नहि सकै छै। वएह देख रहल छी ने जे गाड़ी देखै छी जे गाड़ी जेतै एहि बाटे, यदि बीचमे कतहु गाड़ी बन्द भेलै तऽ ओहि आदमी यदि कतहु खसि सकै छै। बीचमे खधिया सेहो छै, देखै छी कए जगह देखलियै जे खड्डा सेहो देखलियै हम देखै छी एहिमे। आओर एहि बीचमे यदि कतहु गाड़ी बन्द भऽ गेलै तऽ ओ आदमी यदि कतहु खसि पड़लै या पैरे जाइवला आदमीके जगह ई रास्ता नहि छै, लेकिन जबरदस्ती लोक की करतै, मेन रोड छै तऽ लोक जेबे करतै, लेकिन एकरा केओ देखयवला नहि छै। मीडिया सब जे छथि, कतेक मीडिया सब जे काज करै छथि जे मंत्री या विधायक जे रोड पर नहि चाहे कतहु कोनो चीजपर जे भाषण देलखिन कतहु बैसिकऽ ओ चीजके उजागर करथिन आबिकऽ जे मंत्री जी ई चीज करथिन ई चीज करथिन से, लेकिन ओ चीज कतहु ग्राउण्डपर कतहु काज भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै तकर कोनो ठिकाना नहि छै से कतहु ग्राउण्डपर नहि कतहु काज भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै एहि चीजके देखाबऽ लेल मीडिया सेहो नहि छथि। मीडिया जे छथि ओहो मंत्रीजीके विधायकजीके बयान उठौथिन जे फल्लाँ चीज कहलखिन हँ काज करऽके छै, लेकिन ओ काज हेतै केना एहि चीजके कोनो ध्यान देबऽ लेल नहि मीडिये देखेथिन जे कतऽ की चीज भऽ रहल छै नहि भऽ रहल छै से किछु से किआ मीडियोके एहिपर ध्यान देबऽके चाही जे ई रास्ता जे छै रोड सब बनऽके लेल चुनावके टाइममे मंत्रीजी विधायकजी सब फल्लाँ चिल्लाँ कहथिन हम ई चीज कऽ देब ओ चीज कऽ देब, लेकिन एहि चीजके लेल देखाबऽके लेल जे छै से केवल ओ ओतहि चुनाविए टाइममे चुनावके बादमे विधायकजी जीतलखिन मुखिया जीतलखिन सरपञ्च जीतलखिन, लेकिन ओहि चीजके देखऽवला केओ नहि छै। फिलहाल जे रोडके हालत देख रहल छी से रोडके हालत देखिए रहल छी जे गाड़ी जे आधा अबै छै से आधा गाड़ी डुबि जाइ छै पानिएमे। हम एलहुँ हँ देखलिए खड्डामे हमर गाड़ी बन्द हो जा रहल छलै से किए ओहन स्थिति किए छै रोडके, देखै छिए रोडके हालत जे आधा गाड़ी देखै छी पानिमे डुबि जाइ छै। कोन तरहके रोड छै से मुख्य सड़क छै ई। एतऽके विधायक जे छथि BJP के विधायक छथि विनोद नारायण झा जी, जे अपना टाइम चुनाव टाइममे हल्ला कऽ रहथिन जे हमरा वोट दिअ ई कऽ देब ओ कऽ देब, लेकिन ई जीतलाके बादमे आइ 2.5 साल बीत गेलै एखन तक की भेलै एहि काजके रोडके लेल। नाला जो बना है सो देखिए ना, पानी कहाँ है, नाला कहाँ है। ये देखिए, ये देखियौ सेहो देखियौ नाला सेहो बनलै, देखै छियै नाला, नाला जो बना है। ई नाला देखियौ पानी कतऽ छै नाला कतऽ छै से देख सकै छी अहाँ। ई चीजके देख सकै छियै, देखियौ नाला कतऽ छै आओर पानि देखियौ कतऽ छै, पानि कतऽ छै आ नाला कतऽ छै। रोडके नीचा रहऽके चाही नाला, तऽ नाला छै रोडसँ ऊपर, से किए एना किए छै ई रोडके हालत, एहि चीजके देखैवला के छै, ई चीजके के देखथिन। ई नाला जे बनलैए से तऽ जे छै से अथी बनबे केलैए, लेकिन पानि देखै छी जे पानि कतऽ बहि रहल छै, पानि कतऽ बहि रहल छै आओर नाला कतऽ बनलै, देखै छियै नाला कतऽ बनलैए। ई हम बेनीपट्टीके जरेल गाँवके मुख्य सड़क अछि जे हनुमान चौकसँ जरेल बरहा बाटे सीधा नवटोली परसौनी गेलैए। ई हालत छै ई मेन मुख्य सड़कके। विधायक जीसँ आग्रह करबनि जे रोडपर अबथिन। हँ बुझल अइ विधायक जी बाटे चलथिन जरूर, अबै जरूर हेथिन, ओ तऽ अथिन चारि चक्कासँ, लेकिन ओ चारि चक्कासँ हुनकर गाड़ी नहि एतऽ बन्द हेतै, लेकिन जे अतै मोटरसाइकिलसँ, जे अतै साइकिलसँ, जे अतै पयरे, से इधर केना चलै छै से लोके जनै छै। जे चलै छै सएह देखै छै, रोडके देखै छै, देख सकै छियै कोन तरहसँ गाड़ी चलै छै एहिमे। यदि ककरो गाड़ी बन्द भऽ गेलै तऽ आदमी खसतै कि मरतै कि जीतै कोनो ठिकाना छै? देखै छियै कोना छै से, एहिमे आदमी कतऽ खसतै कतऽ मरतै कोनो ठिकाना छै बनेतै आबिकऽ? देख सकै छियै हालत छै रोडके। ए हम गुंजन ठाकुर मिथिलाके आवाज संग अखन बेनीपट्टी की जरैलसँ जरैलके मुख्य सड़क परसँ।